एगो जे महारानी छथिन मलिकाइन, ओ सुति कऽ उठथिन आ चलि जेथिन कॉलेज करै लए कॉलेज। बाप रे बाप, हम सब कोनो बेटी रहियै, इहे एगो बेटी छै, माथ पर बुढ़बा मुनसा चढ़ैने छै, जे माथ पर चढ़ैने छै। कोनो बात कहै छियै तऽ सुतल रहू महारानी, नौकरानी तऽ एबे करा कऽ कऽ खाय लए दै लए। हाँ भौजी, हम जाइ छी पढ़ै लए। जान जान पढ़ै लए। पढ़ै लिखै के अलावा आओर कोनो धंधा यऽ अहाँके? आँय, सुति कऽ उठै छियै, बस मुँहमे पोति लै छियै पोतना से आ चलि दै छियै एकदम से कॉलेज करै लए। आये भौजी, अहाँ किया जरै छियै हमरा पढ़ाइसँ? जब भी पढ़ै लए जाइ छियै भोर साँझ किचिर किचिर करै छियै। आँय, आओर सबके भौजी देखियौ तऽ कते अपन ननद के प्यार दुलार मानै छै, करे है। किया नहि, और सब भौजी अपना ननद के हिरला पर झुलाबै छै, ताकि हमर ननद हिरला पर झुलतै ने तऽ एतऽ से जे झूलल झूलल रहतै तऽ ओकर से आकाश में झूला लगा देतै, है ना? अहाँ ओहिना जरैत रहबै। ताहि दुआरे एहि लऽ कऽ जलै छी कि जे अहाँके जे शिक्षा सब देखै छी से हमरा नहि नीक लगैया। ए, कथी शिक्षा करलियै? कथी शिक्षा छियै? कथी अंडा शिक्षा? खिलैबू रजाई लेखा कमाईबू। हाँ बताबा, रजाई की तो सको में काम एतौ तोरा। जा जा के कुछ आंख देख के उठला आँखि ना किया देख करै कऽ। छै? की वाला दालि लिया? पढ़ै लए जाइ छी तऽ हमेशा अहाँ भौजी किचिर किचिर करैत रहैया, किचिर किचिर करैत रहैया। गे पढ़े ला जाय तऽ तू कैला मना करै छी? हैं, हमरा पढ़ते देह लिखते जरै नहि छै। हमरा देह जरै पढ़ होइते देह जरतौ। अपना घर भऽ पढ़ल जाय जे लिखल छै ननद के देखियो ओकरा तकलीफ होइत रहै जे ननद हमर पढ़े ने, ननद हमर आगे नहि बढ़े, ननद के बढ़िया घर बर नहि भेटे। हाँ। ये सोच तोरा सबके रहै। नहीं, आ सब ननद के होइ छै कि जे हमर भौजाई घर में रहे ने तऽ उठ सुति कऽ उठे आ पेट में कौछली कारण सबके कऽ दिया, है ना? अंगना घर हम से करियो, बात दाइ चूल्ही ठीके चौका कहै छौ हम लिलिया। करियो, आँय? देखी से बात ठीके भऽ जाय कहियो लुरि बुद्धि सिखबही ना तब ना सासुर में जबही तऽ सिया के बना के देबही, ससुर के बना के देबही, साउस के बना के देबही खाना पीना। घुमि गेला ना तू भौजिये तरफ घुमि गेला ना? घुमि नहि गेल, एकटा बेटी टाटी के जे काम, तू शांत रह, बेटी टाटी के जे एकटा काम होय, केतबो पढ़ि लिख लेबही, नौकरी चाकरी जे करबही तैयो जाके तोरा चूल्हा फूकही पड़तौ। हमरा बहुते अथी देने रहै छै ओकरा हम लिखै बुझै लए छौ तऽ पड़ै बहुत छै। दिन टैक्स दै हो। हाँ तऽ हम सीख लेबै भैया, हम ससुरारे में सीख लेबै बढ़िया। हाँ, देख। सीख लेतै, जइहे हम तऽ माता। कहै छौ पढ़ाई लिखाई आब छोड़ि दे, बुझलिही? आ जो कॉपी किताब रखा, घर के काम काज करिहे, जो लुरि बुद्धि सीखिहे, जो जइहे। जो लुरि बुद्धि सीखिहे। हाँ, तूहो चाहै पढ़ाई छौ। लिखाई छोड़ दही, अकरे जकाँ मूर्ख रही है। हाँ, आ मौगी के गुलामी करिया, घर वाला के बाबू। गुलामी करिया। चाहै छै देखियौ भैया, देखियौ है ना? देखियौ हमर देखलियै कला गुलामी करिए है, बाहु के गुलामी करिए, सिया के गुलामी करिए है। अखन जे नीक बात सिखबै छियै तऽ हिनकरा बड़ दिक लगै छै। हे। आँय, आ काल्हि के दिन जे नक टिक कटेतनि आ कोनो तरह के ऊँच नीच वाला बात हेतनि आ बेटी के बियाह करथिन आ ससुरारि से मारि कऽ जे साँझे जेतनि आ बिहाने भगैतनि तखन बड्ड नीक लगतै, हे, है ना? रुपैया दऽ कऽ बियाह करबै, हाँ। रुपैया दऽ कऽ हाँ, बियाह हाँ, करबै, रहबै तब भगा ना। देतै, हाँ, भगा हाँ, देतै। ले, हम हाँ, केहन हम राजा जाइ छियै। महाराजा के बेटी के ना रुपैया पर बासे नहि होइ छै ससुरारि में, आ ही बड़ रुपैया बा। अरे सुनू ना, हाँ। छोड़ि दियौ ना, अपना सब कहबे करबै ना आ नहि बात मानतै तऽ की काल्हि के डेट में कुछो होतै तऽ बुढ़बे के बढ़िया से धामन साँप के जेना थकचै है तेना मुड़ी के हे, थकुच आइ देबै। काल्हि तऽ एक से एक आइटम के जे मोबाइल पर देखै छै आ बना लै छै। हाँ, हाँ, सही बात। मोबाइल पर देखै छै आ केना के जे छै मांस नहि, बनेतै, ओ माछ बेटी टाटी बनेतै। के ज्यादे चबासी नहि दै के चाही, हमेशा दबदबा के रखे के चाही, बुझलह? रे बंगला रे, अखन पढ़ऽ के समय छै, पढ़ाई लिखाई समाप्त भऽ जेतै तऽ ओहो सीखिए लेतै। हाँ। भैया चाहबे ने करै छै जे हम से घर में नौकरी चाकरी करिए पढ़ लिख के। जो तऽ जाइ छै अपना जका चूल्ही फूकैत रहिए, खाना बनबैत रहिए। हाँ, जो। हमरा लेट होइ छै बाबू, हम जाइ हाँ, छी। जो, जो, ई सबके जो ओकरा किछु सबके जा लड़ा दे। जाय दे। हाँ, लड़ा लड़ा दे। दे, दिन हटाओ, राति अहिना। हटाओ, छोड़ू। यहाँ हम सोचैत रहै छै कि बाप रे जब बाप। सास नहि यऽ घर में, बगैर माय के बेटी छै, काल्हि के दिन कोई ई नहि कहै कि जेकर भौजाई एकरा लुरि बुद्धि नहि सिखेलकै, कि एकर भौजाई एकरा रहन सहन नहि सिखेलकै। आ एक बार भऽ जाइ छै तऽ हमरा कोई ई बजै किया नहि रे दैए। कहै छह हैं आ कि हम बैसल रही हमर बेटी खाना बना कऽ ता हुरा दे। आइ के बाद नहि कहबै, आइ के बाद नहि कहबै नहि हम, कहबै, है ना? नहि देखै कहबै। छियै हम खाइ छी आ पियै छी कि नहि पियै छी, लेकिन खबरदार कोनो तरह के बात होतै ने तऽ हमरा दुनू प्राणी को में नहि सुनथिन, जे नहि सुनथिन। बाप रे बाप। हमर बेटी के जहिया बनबऽ आबि जेतै ने तहिया हम भूखल रहब। हैं, एना आयब आ भोरे भोरे हमरा ने जलखै नहि भेटत, टाइमसँ खाइ लए नहि भेटत। अरे तऽ जा ना, जा ना, यहाँ पर की करै छौ? खाना बनले जे बैठे छौ चौकी पर पलथिया लाके। नहि बनलैया? अखन हम अंडा लइए के लेलियै हन, आइ आलू उसना रहलै, अंडा आलू उसनबै तकर बाद ने अंडा के तरकारी बनेबै। हाँ, बना ले, बना ले, अपना मौगी के खिया, अपना मौगी के खिया, खो खो। खैतै नहि, खैतै नहि, कमाइ छौ ओकर मौगी तऽ खैतै के दोसर? आँय? अच्छा। कमाइ नहि, एक भिनसरवा से रहै छै ओकर मौगी, जे एके हाथे घर से लऽ कऽ दलान तक खटै छी, अखन एते खेबा नहि खेब फेर खेत दौड़ल जायब। हे जे एकटा मर्दबा के 4टा मौगी होइतै ने तऽ 4टा कऽ दैतियै। हँ 4टा कऽ दै छथिन। अथी छियै की? ओ यार कते टाइम लगा दे के लिलिया। कखनी हम फोन केने छलियै, कहलियै जल्दी आ, हम यहाँ पर गाछी में खड़ा छियौ। आ झूठ पूछ के my बाप से कह के कहले गया कॉलेज, आ कॉलेज के बहाना से एकरा से मिले चलि एलियै हन। से देखा अभी तक नहीं एल हन। कखनी एतै कखनी नहीं, हे भगवान। जानू बाप रे बा, तऽ हीरो जकाँ लगै छियै। बस अहें के लिए तो सजलहुँ हन। कतऽ चलि गेल छलियै हँ? कते टाइम लगा देलियै। की कहब, हमरा घरमे जे हमर भौजी जे छै ने, बाप रे बाप, बड़ी एक नंबर के गुंडी छियै। जब भी कहब हम पढ़ै लए जाइ छियै तऽ कहत घरमे रहू, घरसँ बाहर नहि निकलू, पढ़ाइ धराइ नहि करू, एना ओना एना। लिलिया, अहाँ से हम मिले ला एलहुँ हँ। जब तक हम अहाँके देखै नहि छी तऽ हमरा दिल के चैन नहि भेटै है। वएह भाँज हमरो है, अहाँके देखै बिना। दिल में बसलू आहा, धड़कन में बसा लिया। दिल में बसलू आहा, धड़कन में बसा लिया। आहा रानी छी हमर, हे लिलिया। आहा रानी छी हमर, राजा बना लिया। दिल में बसलू आहा, धड़कन में बसा लिया। बसेबै की, हम बसैने छी अहाँके धड़कन में, दिल में, सच्ची बुझलियै में? तऽ। सुनू ना, अहाँ ई सब तो बात तो होइत रहते है। हाँ। जय खातिर अपना दुनिया से एलियै हैं। चलू ना, चलू ना। चलू आबू। आई है बुढ़बा के अलग फरमाइशी, हमरा घर वाला के अलग फरमाइशी। खाना महारानी के बनल कि नहि बनल यऽ? हाँ बनल यऽ, खा लिअ ने। हमरा भूख लागल छै, हम खेबै। हमरा बड़ी बाप के तेज। नौकर तऽ हम छेबे करू घर में। फेर बाप पर नहि वएह तऽ जाउ, कहलहुँ, ना। बुझलियै कि नहि? वएह तऽ पढ़ि कऽ आबै छै तऽ घर में उतारै छै हमरा पर। हम कथी के गर्मी उतारब? जे घर में उतारै। हमर खुशी चेहरा तऽ अहाँके देखले नहि ना, जाइए। किया देखल जैतै? किया किया देखल देखल जैतै? जैतै? एके गो अहै छियै बेटी जाति। अहाँके अहाँके अखनी की कहलहुँ यऽ जे खाय लए बनल यऽ ने कहलहुँ यऽ, आओर कुछो कहलहुँ बना यऽ? कऽ गेल रहियै जे हमरा से पुछलियै। बना कऽ गेल, हम किया बनेबै? अहाँके कथी लए नहि बियाह बनेबै कऽ तऽ हम लाबलक यऽ ककरो घरमे? नौकर नहि छौ। हम बियाह कऽ के घर में आयल रहियै कि जे सबके कऽ कऽ खाय लए देब, पेट में तऽ धरा कऽ कथी देब। लए लियै यऽ? कहिये के कथी खाय लए लए देलऽ ने? तऽ खा लिअ ने, बहुते खिया अथी दै यऽ। छी। खा लिअ। हँ खेबै ने तऽ हँ, की खाउ। करबै? देखै छियै केना खा लै छी अहूँ। नौटंकी करै नौटंकी हमे करै छी। मन के आरिज कऽ कऽ छोड़ने रहियै, जे मन के आरिज कऽ कऽ छोड़ने रहियै। अहिना जखनी पढ़ि कऽ एतै तखनी खाय लए भेल, खाय लए भेल, ई भेल, ऊ भेल, रतौनी धयने रहै छै, गुनाठी धरै छै। लोकके देखै छियै बेटी चाटीके जे अन्हारे से उठि कऽ आ घर के अहल टहल करै छै, एगो हगला के ऊपर नहि छाउर दै छै। कोन बेटी ने पढ़ै लिखै छै? आँय, केहन केहन राजा महाराजा के बेटी के देखलियै जे पढ़ि लिख कऽ केतनो अफसर बनि कऽ ससुरारिमे जाइ छै ने, तैयो ओकरा ससुरारि के साउस के ससुर के सैं के सबके सेवा करैए पड़ै छै। दैया के दैया। हे की भेलियै? हाँ? गेल हेतै बासिया मुइ ठुसने हेतै। रोज रोज के तऽ आदत छै, बुढ़वा मुँह से देने हेतै रुपैआ तैया तैया कऽ, आ चौक पर ठेला पर जाकऽ आ छोला भटोरा खैने हेतै तऽ गैस बनतै मंगनी। नहि भौजी, कहाँ पैसा देलकै बाबू? नहि देलक? नहि, घरे से खा के गेल रही। तऽ उल्टी किया होइया? की जाने किया उल्टी होइया, हमरा पता नहि। आओर केना केना मन करैया? मन घूमे है भौजी। मन घूमे या? हाँ। आरो कुछ होइया? भौजी खट्टा मीठा खाय के मन करे। अरे बाप रे बाप, दैया के दैया, ये एना तऽ तब मन होइ छै जब लोक के पेट में बच्चा रहै छै। देखिनौनिया गाय, ये कतऽ साली नाक टिका कटा कऽ? हाँ, ये कतऽ साली करखा चूना लगा कऽ मुँह में? करखा चूना? बाप रे बाप रे बाप रे बाप, ये कते सतवर्ती बनै छी गे? ये के खेला करी कते सतवर्ती बनै छी? बाबू बाबू उल्टी जे तोरा होइ छौ पता छौ? हाँ? ना पता छौ ने? ना। तोरा पता किया रहतौ? ये तोरा पता किया? पता किया रहतौ गे? पता किया जा, रहतौ कहाँ गे? गेलै? हाँ? भेलै अंडा के तरकारी। देखियौ देखियौ, आँचो बुता खा गेलै, ले आँचो मर्दबा, बुता गेलै। खा ले रे बटपुटा, खा ले तू अंडा के तरकारी, बुझली? जा, एना किया बजै छै, एना किया बजै छै? आ 5 गो के नहि तो आही ना, ऊपर से 5 किलो माछ लैया, 2 किलो मिठाई लैया आ सौंसे गाँव में एकदम से ढिंढोरा बांट दही, सबके आंगने आंगने एकदम से दही बेर। की भेलै? कोनो खुशी के बात है जे? हाँ। कोन बाप रे, खुशी के बात? खुशिये खुशी छै, खुशिये खुशी छै। अरे कोन खुशी के बात है कहू ना, हमरा मन केना दिन करे है सुने के लेल। मन केना दिन करे? हाँ। तो क्या किलो मिठाई अनबे कहब त? जते कहबै तते हम लऽ एबै। त 5 किलो मिठाई अनबै? हाँ हाँ लेबै 5 किलो मिठाई। हाँ हाँ सुनू ना, हमरा त मन होइ छला कि ई अंडा के जगह पर 5 गो बकरा मरवा दीती त सबसे गांव लोग के नहीं दीतिए रे। अरे कहबै पहिले तब ना, खुशी के बात की छै कहू ना पहिले हमरा। रे बम पोता कथी छै खुशी के बात, कथी छै कहियौ? कह ना त, कह ना। रे तोता मामा बन गेले और हम मामी बन गेली। बाप रे बाप, मामा भगना बन गेली? भगनी के छठियारी भोज खूब करब, खूब नाचब, खूब नाचब, खूब अरे नाचब। तोरी हाय। पागल भऽ गेलै, दिमाग से निकल हन हैं? एकर बियाह शादी भेबे नहि केलै त एकरा बच्चा बियाह नहि भेलो उहे हैं? बात त हम कहली। कथी कही? हैं? कथी कह भौजी? कथी कहै छियौ रे? जाइ छलो कोचिंग करे ला ने बहिन, आ हाय बड़ के ललको राजी रिजल्ट निकालि के हाय बड़ बाप के रे भगना बाप। भगनी खेलै। आखिर जे बात के डर छलै से भऽ गेलै ना, मुँह काला तू करबा देलही ना। हैं गे? गए कल मुँह। एकर कहाँ बच्चा पेट में पड़ि गेल? केकरा से चक्कर चल रहल? केकरा से चक्कर चल रहल? बोल ना गे। जने बाप रे बाप। आइला भेलै। मना करे छलियै। ये रे, ये लाई बुढ़वा, ये ले, मोन तऽ करही। लाठी हम हुरारि दियै मुँह में। मुँह में हुरारि दियै। माइक के, माइक के साथ कसम। मार के दे, मारू एकरा। माइक। मारबे कर। नहीं मार, हाँ ऐसे निकल घर से निकल जाए। हमर आय, बच्चा गई हमर। हमर बच्चा हाँ। के मार। सारा देख, सही बात कहै लटका दी। बधाई हो बधाई। हाँ। अब तू नाना बने वाला छा नाना। है, रे कथी ला खराब खराब बात बजै छै? और नहीं त की हाय। बा देखा बेटी के कुमारे में बा ढीर कऽ लेलकहन, पेट कऽ लेलकहन। ला पकड़ा दहा कॉलेज करे ला जेते नॉलेज लके त। की भेलै? बाप की रे बाप। भेलै? की भेलै? बेटी हिनकर बड़का अफसर बन गेलन। आँय, सौंसे गाँव में खुशी के मारे एकदम से मिठाई बांटि देथिन, भोज भात पूरा कऽ देथिन। बात कले समझ में नहीं एला कि कलपट्टी के बोझ में मारवा सीधा सब समझ में चली था हैं? नाइट खेलैथिन है, नाइट। कथी ला जे हमरा बेटी पर एते लांछा लगबै छ? लांछा। है, कथी ला लगबै छ? ओए, बोल बोल अपना मुंह से बोल। बाजी ना गे, बाजी ना। बाबू जमुना। कुकर्मी बाजी ना गे, गलत जी बाजी ना। बाबू ओ मनसुखा जे हमरा साथ पढ़े, हाँ। ओकरा से हम प्यार करे छियै। हाँ तकर वाला बच्चा एकरा पेट में पल रहल है, पल रहल है, नाक कान कटा देलकै। छी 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 छी, घिना देलकै रे बा। आप घुसला बुढ़वा मुंह से। दोसर के हाँ, हम से। उठला, उठला मिलगी। मिल गई, उठला मिल गई, मिलगी, हाँ, मिल गई। छड़ा मारि दे, मारि दे। मिल गई, हम छोड़ा देबो तोरा। आब हमरा जे छै से वएह लिखल अछि। हाँ। मारि। तोरा दुनू बाप बेटी के ने मरे जाय में भला छै। के कोन मुंह लऽ कऽ हम दुनू सेब ओइ गाँव में चलबै? हाँ? मार, धने मार। ओने ओने का भागे छी। पदाए लाख कान कटा देला। यार वही लाख कान कटा हट ना, हट ना। अरे रुक ना, गर्दन काट। काटि दे। एहन बही से बिना बहिने के हम रहबै ना। कानी कटा देलक ना, कटौनी घिनौनी। दोसर के हम दूसरे छलिया से हमरा लोग सब सुनत त दूसर सब हंसत, की कहत नहीं कहत ने बा आँय? तोरा त मनसा जे कहतो से कहतो रे। भरि गाँव में हम चौक चढ़ के एकदम से बजै छलहुँ मौगी सबके जे सबक बेटी के ननद के दूसै छलहुँ। हम शान से चलै छलहुँ टोला में, कोनो मौगी के हिम्मत नहि ए, छलै। के छोड़ा? रे, के छोड़ा? पूछ एकरा। बताओ छोड़ा के, बता बता, छोड़ा के, छोड़ा के, छोड़ा के, मोबाइल दे, मोबाइल दे, छोड़ा के, बता बजा। आई पूछे छे सार से जे तोरा से बियाह करतौ कि नहीं करतौ। ई हालत जब कल को हम तोरा साथ बियाह करतौ ना। आय, फोन कर। पूछै के की छै? पूछै के कर। की छै? बंगक पोता के सोन धरा दे। आ रस्सा बान्हि के हाँ। ए लाठी में तेल हाँ। पियाओ लाठी। हाँ। लाठी लाओ, ओकरा तेल पियाओ लाठी भाई। अथी के कथिया की केला, कथिया की केला? ओरिया के रखने छियै। सार के हम धार पिजाबे दे। हाँ। धार। हेलो, मनसुखा बाजै छियै? जल्दी आबू ने हमरा घर। लिलिया, के भेल? कहाँ कुछो नहि भेलै, आबू ने हमरा अङ्गनामे कोइ नहि छै, आइ अगने आबू ने। कोइ नहि छै भैया भौजी? कोइ नहि छै, गेलै अथी भौजी गेलै अपना ससुर नैहरा। हाँ कोइ नहि छै, जल्दी आबू ने, आइ एतै भेंट करि लेबै। अच्छा ठीक है लिलिया, आबै छी हम। हाँ जल्दी आबू। ठीक है, रख। आइ सार के हम इहे देबिया पिजा रहल छै, इहे देबिया से सार के हम गर्दन काटि सुनू, देबै। अहाँ ओ पिजा काटि के देबै। राखू बाबू। हाँ। आइ तेल लाठी पिया घर घर जाथिन तेल पिया आ तेल पिया देथिन। पिया देलियै, लगा देलियै हम पूरा। पिया देलखिन। धार आइ चढ़ा दै छियै। छोड़नी आई सार के दे आ गर्दन सीधे आइ छपट सीधे देबै। बोम पता के दागि आई देबै। छोड़बै नहीं। आइ हमहूँ नहि छोड़बै। हाँ। आइ ये धार बन गेलै, धार बन गेलै, धार बन गेलै। सब कोइ चल नुका उतार छ। सब कोइ नुका पे। चल चल मुखिया छोड़ दिया अंडा, बाद में सिलतै। हाँ। पहले उ सार के पहले अंडा फोड़बै। चल निकल निकल, चल घर में चल, घर में चल। आई इधर। ए बुढ़वा, हाय हे भगवान, ई कर की कर देलियै? आय बाबा के नाक कान कटा देलियै, दया दया आब की हेतै? Love you. आबि गेलियै? हाँ आबि गेलै। अरे वाह, अहाँ तो बड़ी सुंदर लागै छी एकदम, बिल्कुल ऐश्वर्या राय के तरह हमर डार्लिंग लागैए। और कहियो ना और सब? सार के बेटा, तोरे ला धार पिजलियो हन, धार बनेलियो हन। आइ सार तोरा हम गर्दन काटिए देबो। रख। अहाँ तऽ नीक लगै छियै। हाँ। हाँ। चलू ने। कतऽ चलबै? अंदर। अंदर? हाँ चलू ने। अंदर में तोरा अंदर बने बस सार। मर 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 मर। बाबू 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 मर सार, रसीला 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 मार। सार चश्मा लगा मुंह के। कान जुई साला, नाक बंदूक से बंदूक से ना ले, तोरा बहिन के साथे, बस। बहिन के साथे ना ना हरकत। रुको रुको रुको, रस्सी रख। एक मिनट एक मिनट। अरे एक मिनट, किया मारै छी? किया मारै छी? किया मार छी? पहले तू बान्ह हमरा बहिन के जे पेट में बच्चा कऽ देलही, हैं? केकरा से बियाह शादी करते? केकरा से बियाह शादी करते? बच्चा? हाँ बच्चा? तोहर बच्चा के हट। हमर बच्चा नहीं है। तोहर बच्चा के नया बने वाली छौ। बात छोड़ी बात। ज्यादा है ना। ए, एक मिनट एक मिनट। बोल। सही कहिया। की की बात है अहाँके? जल्दी बात। ओ सही भैया, सही बाजै अहाँके बच्चा यऽ हमरा पेटमे, अहाँ हमरा से शादी कर कहलियै ने, करबे कर लियौ ने। हम अहाँ से शादी नहीं कर सकै छी। किया नहि कर सकै छी? ई बच्चा किया नहि? हमर- जिंदगी बर्बाद करी तू तऽ बियाह के करते रे? हट जा। जिंदगी बर्बाद? कथी जिंदगी बर्बाद? अरे एहने लड़की कते एलै कते गेलै, सबसे हम बियाह करते कुड़िया की। ओ तऽ तोरा लिए तोरा जिंदगी में एहन एहन लड़की कते एलै कते गेलै, लेकिन हमरा सबके लिए इज्जत से बढ़ के किछो नहि छै। कुछो नहि। देखू अहाँ बहुत नहीं, नहीं, बहुत बुरा करै छी। जा, हाँ, जा। हाँ। जा। बोल। बियाह करबी? बियाह करबी? बियाह करबी? बोल। करबी? आँ? करबी? करबी बियाह? बोल। उठ उठ सारे उठ। ए ई अहाँ सब बहुत गलत कर रहल सेनु यऽ। लावा बाबू, सेनु लावा। गलत कर रहल यऽ से कहि दै छी। चल तोरा छोड़ देले से नहीं तो सार तोरा गर्दन यहाँ से काट देतो, हलाल कर देबो, हलाल। गलत की करलकै? गलत करलकै यऽ? अहाँ की सब वादा करने रहियै? आइ अग्नि किया झूठ बजै छियै? गे गे। गे निर्लज्ज जी, गे बेशर्मी, उधर शुक्र करी एहन भाई बाप बहता तो जबरदस्ती बियाह कर फिर कत करा के ले, ककरो से के रखतो तोरा, के रखतो, के करतो बियाह? छौड़ा हैं? कुचा ओहिना 12 गो ओनाहिते वादा करे है करै छै। 17 गो छोरा मरदा लड़की के रखै है, ओकरा फुसलावे, ओकरा करै है, ओकरा अथी करै है। जब जानी लावा बाबू, करै से के चैन लगाबै छै। हैया हैया। सार कही के बियाह नै तू करबी, बियाह क के ल जो। है। ल जो। आ एक बात आर सुन, ल गेला के बाद तू जे चाह लेबही जे लड़की के साथ कर उल्टा पुल्टा कहना, हाँ। तो हम सब वो खानदान के नहीं लागी जे छोड़ दै छै बेटी वाला, है ना? हम सब जल्लाद चल छियै, पकड़। जल्लाद। ई गाँव में बियाह करब से कहि देलहुँ हम। नै करबी? नहीं। नै एकरा करबी? बाप से भेंट करबैये पड़त। बान्हू पहिले। करबी कि नै? बान्हू, बान्हू। करबी? बान्हबै नै, करबी कि नै करबी से? बान्हू ने, एकरा दै छियै तू एकरा। जिंदा रहेला चाची कि मरेला चाची, से बता। जेल जाब तऽ जाब। जेबै तऽ जेबै जे, सार, हाँ। लेकिन तोरा मारि देबो हम। हाँ मारि देबो। की करबी? जल्दी कर, माला पेन। बोल, जिंदगी प्यारा चाहिए फिर तू बोलो करबी? करतै। करतै? करतै। जल्दी पर सिंदूर दा, सिंदूर दा जल्दी, मांग भर दुनिया माला से पेन। उठा देबो दुनिया से ले। बाप रे बा, हम कहै छली कि पढ़े लिखे ला जाइ है, अरे। पढ़ते लिखते ले बाबा। से न भऽ गेलै। तीन टा तू पेनहबा की हाँ। तोरे काटि देबो बुढ़वा हम कपार। नहीं नहीं, बेसी सठिया गेलै बूढ़ भेल जे सठिया गेलै। हाई पेन। छोड़ा। हाँ। ओकरा ओ बियाह में नहि देखल जाइ। सिंदूर दा हाथ में। ले। पहले माला पहने, पहले माला। पहले माला पहन। आ छोड़ी, माला पहन। माला माला डाल, माला डाल। हाँ। हाय माला पहन। माला पेन। हाँ। ई बना। माला पहन ना सार, माला पहन। पेन राखे। पेनहली पेनहली। माला पहन। आ इहे से देबो चल सिंदूर दे, फेरा सिंदूर दे। लगा। ले सिंदूर। डाल सिंदूर डाल। सिंदूर डाल। डाल सिंदूर, सिंदूर डाला कि नहीं डाला? हाथ काट देबो सार नहीं डाली त। डाल डाल सिंदूर, मांग भर मांग। चल भऽ गेलै। भऽ भऽ गेलै। गेलै। बंद कर। हाँ। जो लऽ के जो, ए, छोड़ जो। कोनो चीज के दिक्कत नहीं दबी, आ कतौ लऽ जाके छोड़ली तो पूरा खानदान के साथे साथे सर्वनाश चल, कऽ देबो। रे बौआ। हाथ रे। पकड़, हाथ पकड़। तोरा बड़का लऽ के जो। मोबाइल छौ ने, एकटा फोटो खींच ले, फोटो खींच। हाँ। ला ला। फोटो की घिचबै तू जान सबटा नहीं, बाई नहीं, रुको रुको नहीं नहीं कोन ठीक हाँ कोन आइ के बाद हमरा दूरा दरवाजा पर नहीं टपी है बुझिए कि भाई भौजाई हाँ बात मरि बनि गेलो गेलौ। हाँ जे तोरा फोन केलको तकरा बुढ़वा बतियेलो तऽ बुढ़वे के मने सीधा कर नहीं आब नहीं बतिया रुको, रुको। हाँ हाँ। फोटो फोटो खींचो जल्दी खींचो फोटो खींच हाँ घिचलै हाँ चल। एगो ए ए साला मुँह झापल को मुँह झापल को ए। खींच खींच हाँ खींच अन्नी मुँह देखी न अन्नी देखी मुँह हाँ। ये ये चनी रुको ये हाँ चल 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 जो ई सबूत हो गेलो जो निकल जा। निकल चल चल निकल निकाल दे निकल बाप रे बा देखला बाबू इहे चलते कहे है कि बेटा के कभी भी जिंदगी में मोटरसाइकिल नहीं देके चाहिए बेटी के हाथ में मोबाइल नहीं देके चाहिए आ देखला बिगड़लै ना हैं नहीं मोबाइल आ मोटरसाइकिल की सब चीज के साथ साथ ना बाल बच्चा पर ध्यानो दे के चाही आ खास तौर पर बेटी के आ बेटी के हर चीज पर नजर रखे के चाही जे कतऽ हमर बेटी जाइए की करैया नहीं करैया हैं ये कनिया हम तऽ बुझै छलियै जे बेटी बड़ जिद केने छलै जे बाबू हम पढ़ि लिख कऽ आ जाय देख लेल हा ना हर बेटी एक जैसा नहीं होय है एगो बेटी पढ़ लिख के तो सब बेटी नहीं पढ़ ले छै पांच गो में से एकटा कोनो नीक रहे बुझल गलती भऽ गेलो हमरा तऽ ठीक है के बाद एहन गलती नहीं करिए नहीं करे एहन गलती हमरा से गलती भऽ गेलो।